बहेर दै छियै साँझ पड़ल जाइ छै अंगना घरमे झाड़ू लगल छै की कहू कोई लाख करे चतुराई करम का लेख मिटे ना रे भाई रे भाई करम का लेख मिटे ना रे भाई करम का लेख लिखे ना रे बाबा, प्रणाम। भाई खूब आनंद रह खूब आनंद रह दनदनाइत रह सुहाग तोहर बनल रह घर दुआर में तरक्की रह बैठो बैठबै नहि बच्चा तऽ बैठबै तऽ हमरा सबके 10 दुआरी छियै 10 दुआरी जाय पड़ै छै भिक्षा मांगऽ पड़ै छै भिक्षा बाबा, लऽ कऽ हमर- अपन गुरुद्वारामे जाय हमर पड़ै छै हमर जे साउस छै ने से नहि छै बोलबै छी की भेल? हैया एलै बाबा माय हैया अथी आयल छै बाबा आओर के गोर लागै जय बाबा गोरखनाथ के नीके रह ए भिक्षा गुदरी दिया के छी हाँ हाँ कोनो बात नहीं छै जाउ अरे हम सब तऽ साधु हम संत लऽ के छी आबै छी। मांगऽ आबै छी वाला छी मांगि चांगि कऽ हँ अपन गुरुद्वारामे लऽ जाइ छी बैसू, बैसू, गुरु लऽ के के आबै दै छी। छियै माय एना आइयो ने इएह बाबा घर छै कतऽ से आयल छह हम अरे सब बाबा के तऽ कतौ भी बाबा बहुत दूर से एलखिन हन कते दूर से हम सब हम सब गोरखनाथ के गोरखनाथ के यहाँ के शिष्य रहै। छियनि हँ हुनके धर्म के हुनके पंथ के मानै छियै आ कोई लाख करे चतुराई कर्म का लेख मिटे ना रे भाई ए भाई कर्म का लेख मिटे नहि ओकरा से पूछै छियै ओकरा बजबै लए चाहै छियै ओकरा से कुछो कुछो पूछै ई हमर चेला है बच्चा ई हमर चेला छै ई बहुत दिन से हमरे लग रहै छै तोहर घर कतऽ छ हमर घर हाँ अरे जतऽ हम छियै ततहि हमर घर रहै छै हमरा सबके कोइ घर नहि छै जतऽ जाइ छियै ततहि हमर घर छै हमरा सबके घर ई आसमान हमर छत्र भेलै ई धरती हमर बिछौना भेलै ई पूरा सृष्टि हमर घर हाँ, भेलै लिअ। ई हमर लिअ। हम सबके इएह घर छै हमरा सबके कोठा झरोखा नहि छै बस देखू अगर भिक्षा दिअ ला चाहै छी तऽ हमसब चाउर दालि नहि लै छियै हमसब सिर्फ सूती कपड़ा धोती हुए या सूती साड़ी हुए से लै छियै है तऽ दिअ नहि तऽ हमसब यहाँके प्रस्थान करै छियै ले बच्चा की देखै छियै अहाँ कथी देखै छियै है तऽ कहि दिअ नहि तऽ हमसब प्रस्थान करू यहाँसँ देखै छियै कि हमरो घरवला एहिनांगे छलै हँ बहुते दिना पहिले चलि गेलै हँ हमरा छोड़ि कऽ बियाह करलकै आ बियाह बियाह बियाहके बिहाने भने चलि गेलै अरे एहि दुनियामे एक जैसा इंसान सात तरहके होइ छै हम जरूरी नहि छी कि हम अहाँके पति छी लेकिन सब किछु हम तऽ हमर घरेवला जकाँ छै अरे बच्चा केहन बोली बात बचन, बजै छ हाय केहन बैठ। बात बजै छ अरे हमसब तऽ भिक्षा मांगै लए एलियै यऽ आँय बाबा की देखै छी अहाँ नहि यऽ तऽ हमसब यहाँ से प्रस्थान नहि करै नहि छी नहि नहि भिक्षा चलू। देबै की तू निहारि निहारि कऽ कथी देखै छह एकरा लिउ बाबा लिउ लिअ माय ई कथी देलियै खाली खाली अरे एहिमे 11 रुपया दक्षिणा दियौ या सूती कपड़ा है से दियौ सूती कपड़ामे साड़ी हुए चाहे धोती हुए गुदरी होके चाही हाँ गुदरी होइके चाही जे अहाँके इच्छा दियौ कोनो बात नहि छै ई राखू हम लऽ के अबै छी ल ल माय रुकू की भेलै एकरा चिन्है छियै ई के छियै के छै गुदरी अरे बाबा बेबे तो कहली कि एक शकल के इंसान सात गो है दुनिया में बोली अकारू ने करी बोलै छै से अरे ई तऽ हमर चेला छै अहाँ कहऽ की आँय? चाहै छियै माय हम अहाँके सब तऽ बेटा बाबा जकाँ नहि छियै। लगैया हमर बेटा हँ कने नीक जकाँ से गौर जकाँ से तकियौ तऽ हमरा तऽ बेटा के गेला एक दिन दू दिन नहि भेलै पूरा 11 साल भऽ गेलै बुझलियै हमर बेटा कतऽ से आयल की बात छै माई किछु नहि की कोनो बात एकटा हमर बेटा रहै हँ कमे उमरमे 14-15 सालमे शौक श्रद्धाके लेके बियाह दान केलियै ई पुतोह छी हमर बड़ा अरमान से बियाह कैली, घरमे पुतोह आनली, की ले की मत भेलै ओकर। ई केना हो सके, ई हमर केना हो बेटा सके? आइ बियाह कऽ के आनलकै, हमरा पुतोह के काल्हि भऽ के निकल गेलै का अगर हमरा पहचान कहिया जेतै से घूम के नहीं तऽ हमर ई जे तपस्या है 12 साल के भंग भऽ जेतै। ई नहि, हम नहि पहचाने देबै। ई केना हो सके? नहीं नहीं, हमर तपस्या भंग नहि हो सके यहाँ पर। देखियौ माई, बात एहन छै जे भगवान सबके सूरत बनबै छै अलग अलग, लेकिन कखनो एहनो भऽ जाइ छै कि एके शकलके दूटा आदमी मिल जाइ छै। दुनिया में 7 गो आदमी होइ छै एक शकल के। एतऽ आउ ने। हाँ। ओकरा देखियौ ने कनि नीक जकाँ से। अच्छा देखबै एकरा? अच्छा देखियौ, देख देख देख। ललिया काकी, देख दियौ। ये ललिया काकी, बाप रे बाबा सब आयल है नामी। एकरा तऽ नहि बोलै छथिन। हाँ मंगला बाबा, नीक जकाँ देख लियौ, ई अहाँके बेटा नहि भऽ सकैया। हाँ, अहाँके बेटे ने गुम ई तऽ भऽ गेल। मनसुखा राति लगै छै। हाँ ये, हम तऽ सएह अरे कहै काकी, छियै, देखै छियै। ई तऽ यहाँ के बेटा लागै है। अरे हम केकरो बेटा नहीं छी, ना हम केकरो पति छी, हम तो एगो साधु महात्मा छी। नहीं तऽ हम भिक्षा मांगे छी, गुदरी मांगे छी, अपन जीवन अध्यापन अलग से करै छी। तोरो बुझाइ छौ कि हमर बेटा छै? अहे के बेटा है। आवाज नहीं, बोली नहीं सुनै छियै, बोली नहीं पहचानै छियै, मुंह का नहीं देखै छियै, देह दशा नहीं देखै छियै। हम सब सकलो सब पकड़ले, आवाजो सब पकड़ै छै। यहाँ के बेटा यहाँ से भिक्षा मांगे के लेल आयल हन। बच्चा। बुझलियै? बौआ रे। नहीं नहीं, हम केकरो पति छी, हम तो बस साधु महात्मा छी। ये यहाँ हमरे घर वाला छियै। गलत हो अहाँके, गलत पहचानै छी। हम केकरो घर वाला नहीं छी, बेर बेर कहलहुँ ना, अहाँ सब तंग किया करै छी? अच्छा ठीक है, अहाँ ककरो घर वाला नहीं छियै ने? ककरो बेटा छै ही ने। एक बेर, एक बेर तू हमरा आँख में आँख मिला के देख आ कहि दे कि तू हमर बेटा नहीं छी, ककरो घर वाले नहीं भऽ सकै छी। अहाँ सब जिद किया करै छी? अरे तोरा बताबे में की जाइ छौ? हैं? एक मिनट, अहाँ रुकू। बच्चा, हम तोहर, सुन सुन हमर बात, हम तोहर गुरु है। अखन जे कहलको 12-13 साल पहिने बियाह के लिए आ बेटा जे छै से घर छोड़ि कऽ निकलि गेल, तऽ 12-13 साल पहिने तऽ तू हमरा आश्रममे आयल छली, कहली हमरा अपन चेला बना लिअ, हमरा अपन ज्ञान दिअ, हम एहि दिन दुनियासँ अलग रहै लए चाहै छी। ई माया के दुनिया से हम अलग रहै चाहै छी, ई माया के दुनिया में हम नहीं पड़े ला चाहै छी, ई जंजाल में हम नहीं पड़े ला चाहै छी, ई घर गृहस्थी में हम नहीं लेकिन पड़े ला सुन- चाहै छी। सुन। हम बस हुनकर सेवक छियै, उनके चरणों में हम रहै ला चाहै छी। गुरुदेव, हम बोल लागै छी। अच्छा उठ, तू उठ ना, तू उठ। बाबा सुनू, ई कहै छै ने कि हम एकर बेटा नहीं छियै, हाँ। तऽ कहियो एकरा मुँह खोले ला। हाँ, तू कहियो मुँह खोले ला। एहि दुआरे कि छत पर से गिर गेल छलै तऽ एकर चारू चह टूटि गेल छलै, तऽ स्टील वाला चह एकरा दाँत में लागल छै। कहियो मुँह खोले ला। हाँ ये कहियो, कहियो। हमर भंग ऐसे भऽ पता चलि जेतै, अपने धरा जेतै। माय कहियो कहियो बाबा, चला। कहियो। देखी, आइ तोहर अग्नि परीक्षा छौ। हाँ, अगर अगर तू नहीं छी एकर बेटा तऽ तोरा अपन परीक्षा दैमे किया डर भऽ रहल छौ? हाँ, दऽ के अहाँ चलि जाउ, हाँ। कोनो दिक्कत नहि छै, तू हम हटा नहि एकरा। रोकब अहाँके। एकरा ओकरा कैला खोलै हाँ। छियै बाबा? ठीक छै, देखियौ तऽ। हाँ, मुँह खोल। मुँह खोलता। देखियौ, मुँह खोल। मुँह खोल। देखियौ, देखै छियै, देखै छियै, छै ने, छै ने चह स्टील वाला? आब तऽ बाबा साफ पता चलि गेलै कि एकरे बेटा छै, एकरे घर वाला छै। हमरा आरके छोड़ि के चलि गेलियै। तऽ चलू। हम ई घर गृहस्थी के जिंदगी से हम अलग रहना चाहै छियै मैं। हमरा सब गलती भए गेल छै, हमरा छोड़ि के चलि गेलियै। तोरा आब कतहु नहि जाय देबो। नहीं ना, हम नहीं रहबो ई दोबारा इस जिंदगी में। हम आब नहि कतहु जाय लए देब अहाँके हमे। अहाँके हम हाथ जोड़ै छी, हमरा बेटाके एतऽ छोड़ि दिअ। देखो, हमर बात सुनू। अहाँके बेटा 11-12 साल पहिने बियाह केने छलियै, हमरा आश्रममे गेलै तऽ बहुत किछु पुछलियै। हँ, तऽ ई हमरा जे छै से कहलक जे एखन हमरा शादी बियाह नहि भेल छै। हमहूँ सोचलियै जे एहि उमरमे एकर बियाह भेल हेतै, तऽ हमसभ अपना एहिठाम जकरा रखै छियै काँच कुमारके रखलहुँ। हँ, एहि दुआरे कि हमसभ ब्रह्मचर्य धर्मके पालन करै छियै। हँ, हमरासँ बात ई छुपेलक, ई नहि कहलक जे हमर शादी बियाह भऽ गेल, हम ओहि संसारके छोड़ि कऽ एहि संसारमे। ई बात यदि कहत रहत हम अहाँ बेटाके नहि रखती रहए। एहिमे हमर कोनो गलती नहि अछि माइ, हमर कोनो गलती नहि अछि। अखनो हमर बेटाके हमरा लग छोड़ि दिअ। नहि जेतै माय, नहि जेतै। तू हमरा गुरु मानले आँय, आ गुरु मानि कऽ हमरा सङ्गे तू छल केले। अरे आब तऽ तोरा एक साल यदि आओर बीत जैतौ रह आँय तऽ तू हमरे जकाँ गुरु भऽ जैता रह, लेकिन नहि, शायद तोरा नियतमे खोट छलौ हँ, तेँ आइ मङ्गैत मङ्गैत तू अपना माय बाप लग आबि गेलही, अपन कनिआँके दरवाजा पर आबि गेलही। तोरा एतेक ज्ञान नहि रहलौ कि हम जे आङनमे जा रहल छियै ओ आङन हमर अपन आङन अछि। गुरुदेव, जतऽ हमरा शिक्षा मिललै तऽ इतना कहल गेल छलै कि अहाँके एगो परीक्षा आओर बाँकी है, जँ अहाँके पत्नी अहाँके माँ अगर नहि पहचानत तऽ एहि शिक्षामे अहाँ सफल भऽ जायब। लेकिन तू बाल ब्रह्मचर्य नेने छलिया, तोहर तऽ बियाह भेल छलौ, तू ओकर जिंदगी बर्बाद कऽ देलही। हमर से कोन गलती भए गेल छलियै हमरा छोड़ि कऽ चलि गेलियै कहू तऽ हमरा। एम्हर आउ, एम्हर आउ। देखियौ बाबा, अहाँ आब भिक्षा लऽ लिअ, अहाँ चलि जाउ, हम चलि हिनका छोड़ि दियौ। केकरो बेटा छै, केकरो पति छै, हम कैला घर उजाड़बै ककरो? आब हम कते दिन के बाद, कते बरस के बाद बिछड़ल छलै, आइ मिलले है सब परिवार। एक तऽ हमर घरवाला पहिने से बौरा गेल। हाँ जाउ, अहाँ लिअ, हम भिक्षा भिक्षा लिअ, लऽ कऽ हम जा रहल छी। दियौ भिक्षा, दियौ, दियौ गुदरी दियौ। बाबा ई लिअ, लिअ, आइके बाद हम एहि बंधनसँ हम मुक्त होय लए चाहै छी। अहाँ सही कहलियै कि जकर शादीशुदा रहै छै जिन्दगी ओ बस जकर बेटीके हाथ पकड़ै छै ओ अपन ओकर सारा जिन्दगी ओकरा निभाबैके चाही। हम ई पाप करै छलहुँ। पारिवारिक जीवनमे रहि कऽ आदमी प्रभुके सेहो याद कऽ सकलैए। सही कहलियै अहाँ। बुझलियै, लेकिन परिवारके छोड़ि कऽ सबके आँखिमे धूल झोंकि कऽ हँ भगवानके याद नहि कयल जाइ छै, भगवानो माफ नहि करै छै। ठीक छै बाबा। अथी नहि करियौ। पटम्बर दियौ ने, गुदरी दियौ ने। गुदरी दऽ दियौ। बुझलियै, गुदरी दियौ। भाय जाउ। अच्छा हम चलै छी। हँ तूहू सुखी रह, तोहर परिवारो सुखी रहो, ई पूरा परिवार दनदनाइत रहो। हँ, सबके आशीर्वाद दै छी। ठीक छै बाबा। सबके आशीर्वाद दै छी। कोई लाख करे हाँ, बस सुखा। चतुराई, हमरा से बहुत बड़ा करम गलती का भऽ लेख गेल। मिटे एते नीक हमर माय, एते सुन्दर हमर पत्नी, एते अच्छा हमर घर दुआर, लेकिन एहिमे तोहर गलती नहि छौ, एहिमे तोहर कनिए के गलती छौ। तें तो कनिए के जिद से तू भागि गेल छली गुस्सा से। तोहर कनिया दिन राति तोरा से लड़ै छलौ, झगड़ै छलौ, तें दुआरे तो एकरे टेंशन से तू भागि गेल छली। हम एहि लड़ाइ झगड़ा से दूर रहै लए चाहै छली। बचपने से हम ऊपर वाला के सेवक छली, ताहि दुआरे हम छोड़ छोड़ के चलि कोनो गेली। बात अच्छा नहि कोई बात नहीं, देर जे से भेल सही से समझ भेल। में चले ना, सुबह के भूला अगर शाम के लोग वापस चले आबे तो ओकरा भूलल नहीं कहल जाइ छै। बस सब पर परिवार मिलजुल के हंसी खुशी से रह। चल बे, चल। चल चल।